नमस्ते नमस्कार संपूर्ण मिथिलांचल वासी के हमरा यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर। तो साथी सब आय बता दू अपने सबके आय है ना मिथिलांचल में चौचन पावन है और साथ साथ है ना तीज व्रत भी है। तो अहाँ सबके दुनू के ढेर सारा शुभकामना और हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी हमरा तरफ से। आ देखू अपने सबके है ना पूरे पूजा देखबी छी, शुरू से अंत तक बनल रहू। देखियो हमर भतीजा बाय बाय कहिए। ये साथी सब है ना अभी पूजा हमर स्टार्ट भ गेल। देखी ए बाप तुम्हारा कहाँ है? मतलब अभी तेरा घर में थी। हाथ ऊंचा कर। भगवान एमन तक माय कौन सा है? देखियो साथी सब एको घर है ना पूजा भेल है, शुभ घर है। एमहर पूजा भ गेल, हमरो घर भ गेल ना रे। गोर लगली है। देखियो एगो बड़की भाभी घर है और वो पूजा भैया। प्रसादी के केमर केमर कलुआ कलुआ प्रसादी खाता है। मार होइत रहली। केते गोरा हमरा घरे देखी। बहुते आदमी सब आ प्रसादी के शुरुआत। तो साथी सब अभी है ना हमर पबनी खत्म भेल। तो ई पबनी है ना खास करके महिला सब यानी कि घर के माई उई दादी उदी मनबिया, तो वो अपना है ना पति या बाल बच्चा के लेल है ना सुख शांति के लेल और हेल्दी रहे के लेल है ना मनावल जाइए। और ई पर्व है ना ई पूजा खास करके है ना चंद्र देव है ना चंद्रमा तेकरा मनायल जाइए और ओकरे है ना अर्घ दियल जाइए आ पबनी है ना मनायल जाइए। तो अभी हम सब है ना साथी सब प्रसादी ग्रहण के लिए और खाना भी खा ले लिया। तो एहने है ना प्रोसेस होइए सब गोरा मतलब है ना सब गोरा आई के दिन में नहेलक वहेलक और जे पबनी बसिए से है ना भूखले रहिए भरि दिन और साँझ में है ना पूजा कैला के बाद सबके प्रसादी देला के बाद अपने प्रसादी ग्रहण कैला के बाद अपनो प्रसादी ग्रहण करिए तो पूजा समाप्त कर दे हैं उछरंग के। तऽ इहे प्रोसेस होइ साथ सब। तऽ मिथिलांचल में देखू मतलब बहुत पबनी होइए, तऽ जाहिमे से मुख्य पबनी में से इहो हब एगो चौरचन पबनी, मन सबके फेमस पबनी हब। एने एने ब्लॉग देखे के लेल हमरा साथे जुड़ल रहू। Thanks for watching this video. जय श्री राम।